ठीक। छोड़ डालो। कबाड़ हम, चल घर। छोड़ डालो। घर में रह तू। नहीं, चलि मारो गेली ना। कबड्डी खेलै। आओ एने बोल चल उठ उठ जल्दी उठ। चलो तऽ भरि दिना हमरा काम धंधा करबै छौ तोहर माय हमरा से। न आइ पढ़ै छी रमन न माँ लिखै के छी। कहबै, माँ के कहबै। माँ के कह या दादी के कह, ओहिसँ हमरा मतलब नहि छै, बुझली ने? एतेटा भए गेल हिया, कबड्डी कबड्डी ओहि छोड़ी सब संगे खेलै छी, लाज शरम नहि होइ छौ तोरा? तोरा कथी होइ छौ? तोरा कथी होइ छौ? हमरा खेलै की हेतै? छी हमरा तोरा तोरा के माय पूछि जे के गेल तोहर रहियै। माय हमरा अंगना घर सैटा बाहर गेलको है, कहै हम धिया पूछि पुता के के गेल जेतै ने रहियै। खेलै लए। आँय, तब तोरा देखा दै छियौ हम, तोरा मे जे तोड़ि दी टांग हाथ अखनी, बुझली ने? घर मे बैठल रहिया, जब हमरे सब काम करऽ पड़ै छै तऽ हम आब नहि नहि करबै। जेबै खेलै लए। मारि देलकै, माँ गे, मारि। अकरा की कहै छै? ए, उ छौड़ी सब संगे जाके कबड्डी कबड्डी खेलै छलै। नहि गे, अहाँ हम हमरा से कबड्डी घर खेलैत तर रहियै सब तऽ कुछ बाहर पार्टनर नहि गेलियै। छौ। ए छोड़ू। अकरा जन्मे के की फायदा भेलै हमरा? नहि भेलै फायदा दै से की? आब आब कोन काम करतै? नहि तऽ अहाँ हमरा से सब काम कराबै तोड़ि छियै। देलकै। भए गेलै, ने पढ़ै लए जाइ छै ने लिखै लए जाइ छै। बाबू, हँ? देखी तऽ बच्चा के एकटा काम धंधा घर के नहि करै छै, सेटा हमरा ढोकना रहै छै अहाँ। धिया पुता हँ? कथी से करे? एगे एकरा छोड़ि दही। धिये एहन बाप नहि चाही। काल से जे पढ़ै लए नहि जाइ छै कॉलेज, सब दिना पढ़ के आबै छै। ओकरा सब दिना कहियो जेतै पढ़ै लए। सब दिना आ जाइ नहि छै जेतै पढ़ै। तऽ ओकरा से सब काम करेबै, हर पार सब जोतेबै हम। कथी लए जोतै से? सब हर वाहे बनि जेतै। तर हर नहि जोतै तऽ खेतै की उहे? नहि खेतै, गाड़ी कीन देबै, गाड़ी लए कऽ हर जोततै। हँ, मलेशिया से टाका या तब कीन के देबै। नहि कीन देबै। गोरबे बाड़ी कमे पर बाड़ी मे चौखड़ी खेत जगबै छै, छियै वएह अहाँ। बेच लेबै, लेकिन कीन देबै, बुझलियै ने? हँ, तऽ ओकर फैसला करू, की करत काल्हि से स्कूल जायत कि नहि कुछो जायत? नहि छै। हमर बेदरा के नहि मारियौ, बुझलियै? अहाँ बुढ़वा के बुढ़वा के लक्षण नहि छै। कते मारल देखी तऽ ने, फोड़ि फोड़ि दे दे। देलकै। फोड़ि फोड़ि देलकै दीदी तऽ, केना कऽ फोड़ि फोड़ि देलकै। फोड़बै ने एकरा तऽ की करबै? एकरा तऽ आओर फोड़ि देतियै हम अखनी। अपने मने। तब ककरा मना? तै घड़ी तऽ हम नतीजा लगा देतियौ घर मे। ककर बेटा भरि दिना पढ़िते रहै छै? के पढ़िते रहै छै भरि दिना के? सबके बाल बच्चा अते पढ़ै जे छै। सोचै छियै तऽ अपना कथी लए हर जोतना घुमै छियै? से रहै तऽ अपने आर पढ़तै। तो हम तऽ भागे मे लिखल रहै हर जोते वाला, तऽ हम तऽ कथी ओकरो करबै? भाग मे जे लिखल रहतै से हेतै। तऽ लिअ, ठीके छै उएह। बुझलियै ने? अहाँ बेसी अहाँके फटाफट बेटा नहि छी, अहाँ अपन जना कऽ हँ, जनम मरत सुधारबै तनम तनम करबै। हँ, करबै। जनम के सुधरबै। बुझलियै ने? चल नानी गाम पठा दू ओकरा, ओतै पढ़तै, ओतै हँ, पढ़। पठा दियौ, लिअ। जो पठा दियौ। एहन एहन पठेलियै, धिया पुता छलै, साँझ के खेलतै नहि तऽ मुंड केना हेतै फ्रेश? अच्छा, खेलै वाला खूब समय छै तऽ खेलतै ने। खूब के मूड फ्रेश करो अहाँ। भरि दिना भेज दियौ बेटाके, पढ़त लिखत नहि तऽ लोक बकनैर कहत, फलना के बेटा बकनैर भए गेलै। ए एक हैं? तऽ हड्डी हड्डी जागि गेलै आ दोसर आओर मारै छै। दुनू टाका तोड़ल के भगा देबो हम घर से, बुझली कि नहि? एहन धंधा रहतौ तऽ। हैं, केना करबी? सब चीज जमीन तऽ ओकरे नाम पर छै। अन ओकर नगा से रजिस्ट्री करा लेबै तऽ ई बुढ़बा के चलती नहि चलतै। ठीके छै, आब जेना कहतै ने ते। लिअ ने तऽ अहाँ जएह कहबै ने सएह हेतै आइ दिन से। तऽ लिअ, ठीके छै, नहि कोनो बात छै। आइ दिन से सब दिना कॉलेज जाइ है, सब दिना कतऽ ठीक कतऽ है। पढ़ै लए जाइ छी, ट्यूशन आर कै क्लास में पढ़ै छी, नहि करै छी, हम बुझबो ठीके नहि छै। करै। आब नहि जेबै ककरो संगे, नहि जेबै। हँ, नहि तऽ जाइ, फेर जो चलि अपन जइहे घर छोरी संगे खेलै लए कबड्डी कबड्डी। ए जाउ ने, नहि जाइ धिया ले पुता आउ, संग जाइ लगल रहै छै, छौरी मौगी करैत रहै छै। नमस्कार, तऽ सब श्रोता सबके कहि रहल छी, बच्चाके आओर बेटाके छोटेसँ नहि बढ़ाबू, काल्हि खिना अहाँके धोखा देत। एहिसँ नीक अहाँ छोटेसँ नीक संस्कार देबै तऽ अहाँके आगुओमे अहाँके बच्चा नीक बनत। आदरणीय दर्शक दिन जे ई बच्चा सबके जे देखै छियै लापरवाही रहै छै, एना नहि करबै, एनामे धियापुता बिगड़ि जायत। ताहि दुआरे धियापुतापर निगरानी राखू। एतेक कहैत हम नमस्कार। नमस्कार श्रोताबिन, हम एतबी कहब जे कोनो भी बाप माय रहै छै, कोइ रहै छै, तऽ ओकर आदेशमे चलना चाही। पढ़बै लिखबैके ओकर फर्ज छै, ओ पढ़ फर्ज अहाँ सबके पूरा करना चाही। ओ सब जे छै से बाले बच्चाके लिए सोचै छै। एते कहैत आओर हम क्षमा मांगै छी। आओर हमर ई सुपर आओर शानदार दुनू चैनलके अहाँ सब सब्सक्राइब, शेयर, कमेंट करैत रहब। धन्यवाद।